ए दुलारी एना करू कहू ना एना कोई देख ले त अपना सब के घुमैत बुझलियै। अहाँ चलि जाउ अपन घरे हम चलि जाइ छी बुझलियै। अच्छा ठीक है फोन पर बतिया। अच्छा ठीक है त नंबर नंबर देली नहीं अहाँ के? हां हम बिसरा छी एखन। जाउ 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 जाइ छी हम। होते होते जाउ। हां ये बाजू ना खा लेलियै नाश्ता अहाँ खेली बड़ खुश छियै की बात कथी? ए अहाँ छियै जेहा कंपनी में वएह कंपनी में भीसा लागि गेलै इनरजीत के गई my गे my. ये आरो खुशी वाला बात है ने अहूँ ओते पाइ कमेबै हमर दियोरो कमेतै त अभी कमाई खटाई वाला दिन है अपने और आगू बढ़बै ने नहीं है घरे अखनुओ। अच्छा कोई बात नहीं अहाँ बढ़िया से रहब ओते त हम इनरजीत के कहबै ओहो बड़ खुश हेतै। हाँ ये राखू ये इनरजीत। हाँ भौजी आ तब बैसू। कथी भेल? कतऽ गेल छलियै? नहीं कतौ गेल छलियै भौजी आम गाछ दिस गेल छलियै देखलियै आम मजरल कि नहीं मजरल इएह देखऽ के लागे। ये बुआ पाँच गाछ मजरल या पानि नहीं धऽ देला काटि कऽ कनि जड़ि में? नहीं भौजी हम नहीं देलियै कोनो जन से दियाल हमरा बहुते नहीं होत उ सब के गाछ जड़ि में कोड़ा कारा वाला काम। नहीं अहाँ बुते कुछो नहीं हैत उ बात छोड़ू हम जन से करा लेबै। कथी कहलियै अहाँ के भैया फोन केने छल अहाँ के भीसा लागि गेल। भीसा लागि गेलै? आइए भौजी ओते जल्दी हमर भीसा केना लागि जेतै कि झूठ बजै छी अहाँ सब? आइए बौआ अहाँ एना कैला बजै छियै? ये जब भीसा लगे तो लोग खुशी होय है से कमाएब खटाएब आगू बढ़ब अहाँ के मने गिर पड़ल कैला नहीं जाय के मन या? से बात नहीं भौजी हमरा अभी विदेश जाय के मन नहीं करे मन कनि दिन घरे रहती तकर बाद में जेती जीवन भर तक कमेबे खटेबे करती नहीं। आइए बौआ ने अहाँ पढ़ै लिखै छियै ने कोनो काम करै छियै त अहाँ घरे रहबै त रहबै कैला? ये लोग सोचे है काल्हि भने आगू बढ़ब देखियो सबके कोठा के घरे आ ई टुटली मरैया में रहे त बड़ बढ़िया लगे है पानि पड़े त सौंसे घर चुएत रहे से अहाँ के भैया अकेले कमा के कथी कर लेत? दुनू भाई कमेबै तब ना आगू बढ़बै कि कोनो छोरी मौगी के चक्कर में छे पड़लियै? से बात नहीं भौजी से बात रहती त अहाँ के हम खोलि के कहती नहीं। ए से बात नहीं अहाँ एने झूठ बजै छै बड़ चवन्नी मुस्कान निकले मुँह से कथी? दूजा हमरा टेंशन बेसी नहीं दिया। ई कोई फुट्टा जानू साचो के कोनो छौरी के चक्कर में पड़ गेलै। या इनरजीत कहू ना यार। My my गे गे बुढ़िया कथी भेलो बेटा? आ गया घर में कथी करै छले? खा के कनी आराम करै छली। खा के आराम करै छले कहले बैठ एगो बात करे के। कोन बात कह ना? आ गया एगो बात कहियो तोरा आय ई जे बड़का भैया हो बम बम ओकरा कैला नहीं समझाबै छी? आय कथी समझै? समझाबै नहीं छी हम हमर बात उ करबे नहीं करै है बुझबे नहीं करै है। एगो बात ई कहत गे अपना घर में बम बम भैया कुछो करियो त अपना सब ओते माइंड नहीं करै छै। आ ई देखी त फ्रूटी फ्रूटी भाभी के आय उ जे अपना बकरी लागी पत्ता तोड़ी छलै त ओकरा मरल के पितल के आ उ बात हमरा कहै छला आ उपराध हमरा दै अब कि बढ़िया लगियो तोरा तोरा उपराग दे छले फ्रूटी कनिया। हां दैयो की करू कुछ नहीं पुराइयो की करू गे देखी ई गांव के आदमी सब जे हमरा कोनो बात कही हब ने हमरा एको रति नहीं बढ़िया लगियो ओकरा समझो बुझो बम बम भैया के बुझबै छियै नहीं बुझै कई बेर कहियो नहीं बुझी नहीं बुझी। आ कल हमर घर वाली कत गेलु की केना गेलै मोबाइल लऽ के गेलौ कहै छलै बाप सब फोन कर जाइ छी। अगे तो तू मोबाइल केला the देलिए नहीं दहेज कहलियै या दहेज वाला जे ढगुआ है नहीं से मांगऽ लागी। ए त नहीं कोनो बात लेकिन बम बम भैया के समझा बुझा दिए बुझलिए आ खाए लागी दे हमरा। ठीक है दै छियौ। सीताराम हे भगवान देखी बुच्ची त गेल छै पट्टा खरबाद ई सब लागल छै। अच्छा खैर हम अपने करै छी कोनो बात नहीं। सीताराम सीताराम। बाबू बाबू कथी भेला? नहीं कुछो बेटी कनी वह खोखी उठ गेल ह आइ हो बाबू तोरा क्या दिन समझबियो तोरा हम चल जाइ छी कतौ काम धंधा करे के लागी तोरा हम कहै छी नहीं कुछो तू करियो तोरा बीमारी ऊपर भजा जो तू बात केला नहीं समझैत रहै छ। गे बेटी गे तू धिया पुता जंट छे अकेले कते करबे वही दुआरे सोचली कि अंगना घर कनी बाहर देबे कोनो भारी काम थोड़बी छै। बाबू तोरा काम करे के जरूरी नहीं हो हम छेबे छी तैयो तोरा जे कुछो भ जेतै त हम सब केना के रहबी। केहन बात करे छै बेटी गे हमरा कुछ नहीं होय वाला छै जेहने हम बिजली बेटी के बियाह शादी क क भार उतार देलिए तेहने तोरो बियाह शादी क क हम गंगा नहा लेब आ तभी हमर प्राण छूटे बेटी हमरा ला टेंशन न ले। आइ हो बाबू बिजली दीदी छला के फोन केने गे बेटी गे कहाँ अभी फोन कलको 2-3 महीना से देखला बाबू बिजलियो दीदी नहीं शादी क के पूरा चेंजे भ गेल अपना सबके फोनो तलक ल नहीं करे हो। गे बेटी गे कैला तू ना बजै छै आइ गे ओकरा घर में साउस है मेहमान सब छै ओकरा सेवा पानी में लागल होते। हम कहै छी नहीं कोनो बात फोन नहीं करे तो नीक से रहे है नहीं वहे बहुत बड़का बात छै हमरा लेल बेटी। आइ हो बाबू तू दवाई खेल ह नहीं गे बेटी अखन नहीं दवाई खेलियो चल दवाई खा लो। ठीक है चलो। की भेलो के कथी कहल के बाप कथी कहल के बोलना बाबू कहल के अभी नहीं है हाथ में पैसा नहीं जे पैसा हो त निकल हमरा घर से और एक फ्री में खा खा क देह जे पारा बनबै छै से नहीं हो चला वाला निकल हमरा घर से। माय हमरा घर से नहीं निकाल। आज्ञा कथी कहला है कला हल्ला कर छै एकदम तू सब। अरे बेटा ये धोछिया ही के कहलिए फोन कर अपना बाप ल। हां फोन के कहला कहई बोल नहीं है ढौआ नहीं नहीं धौआ न है हैं तो धौआ नहीं तो ई घर में कैला रहै छी जाओ ना। आइ एगो बात कहू तो बियाह शादी कथी गुड्डा गुडिया के खेल है जब भी मन हो तभी बियाह क के घर में लाबि लेबे जब भी मन हो तभी घर से धक्का मार के निकाल देबे। कनिका सोचू तो अहाँ हमर घर वाला छियै नहीं अहाँ हमर दुख नहीं बुझबै त के बुझतै। हे घर वाला छियै ने तो घर वाली के कर्तव्य होय ती दहेज के पैसा फसल है तो उ केना लेबे तू लाबै छी आइ तो अपना बाप घरे से। एगो बात कहू तो अहाँ पैसा से बियाह केली कि एगो इंसान से केलिए अहाँ सबके पास किनको इंसानियत नाम के चीज नहीं है केना हमरा घर से निकाल देबे हम कतौ से भाग पर आके आयल छी कि अहाँ शादी क के घर में हमरा लेने छी। आइ गे अते जे फिल्मी ड्रामा करै छै फ्री में रह चाहै छै हैं एहि घर में रह के हो त जो बाप से ढौआ लकैया बाप से ढौआ लक फ्री में रहत। आ my तोरो एगो बात कह दै छियो जाले तकली पैसा लकने तो ताले तकली एकरा घर में नहीं घुसा दिए बुझलिए नहीं है घुसा देबे की हम जाइ छु कनी चौक पर जो के फोन कइने छै आइ ए बिजली बेटी हमर फोन कइने छै। हेलो गोर लागै छै बाबू केना छो। हम ठीक छी बेटी आइ कह न बहुत दिन पर बाप के याद एलो की समाचार छै बौआ के। हम जेना तेना ठीके छै बाबू आ कहलिया हमर साउस के जे दहेज गछना छल से कैले नहीं दऽ दै छ हमरा दिन राति ताना मारैत रहै छै सबटा। आ बुझलियो बौआ दहेज के पैसा लागी फोन कैला हो नहीं। अच्छा कोनो बात नहीं हम जवान देने छी नी बेटी हम उ जवान के पूरा करबै हम ओकर एक एक पाई हम दऽ देबै बेटी मुदा अखन अखन तऽ हमरा खाहू ला आफत हवे नहीं कोनो बात बेटी तू टेंशन नहीं लिए हम ओकर पाई दऽ देबै जोड़ि कऽ। बाबू हम तोहर समस्या बुझै छियौ हम बुझै छी तू कते लाचार छ लेकिन हमर चंडालनी साउस है ना घर वाला सब है ना से दिन रात ताना मारत रहे। खाली अतबी बात घोषित रहे बाप ला दहेज ला बाप ला दहेज ला। हम कथी करिए बाबू कुछ न समझ में आवे। नहीं कान बेटी हमने जान लिए कि सब तोरा से नहीं पैसा से बियाह कल को पैसा से। सही है बात कहे छ तू बाबू हमरा से बियाह नहीं केलके हमरा पैसा से बियाह केलके। बाबू तू नहीं काना तू बढ़िया से रह बुझला ऐ सब हम समझा बुझा देबे होते बाबू। पैसा के जुगाड़ तो कतो नहीं कतो कर ही टा पड़ते नहीं तो नहीं दहेज के लोभ ही सब हमरा बेटी के जिया नहीं देत नहीं जिया देत। हे भगवान जब एहन समस्या आबै छै त कैला गरीब घर में बेटी जन्म दै छै कैला कतौ नहीं कतौ तो उपाय कर ही टा पड़ते। के देत हमरा रुपैया हे सैया तोहर पैया पड़ै छी गे दैया ला अइला पैसा चेक देलकौ की बोला ना। मम्मा नहीं गई रास्ते से घूर के चली लिया रास्ते से घूर के कहतैया के गठोचिया ही तोरा कहने चल जाओ तोरा कहने चल जाओ रुपैया लकई है तू घूर के केना लगा घूर के लगा। मैं बात बुझू ना हमरा बाप का अपना खाए लागी ढौए नहीं तो हमरा कहां से देते ते लागी घूर के चली अली बात बुझू मैं नहीं पैसा लके अइलेगा तो घूर के कैला अइलेगा वो फिर मर जैते ठोकरा के मर जैते जहर खा ली देगे धोछिया ही। मैं एगो बात कहू तो हमरा जगह पर जे अहाँ के बेटी रही थी त अहाँ कहती अपना बेटी के जहर मार खा लिया के लागे गे धोछिया ही हमरा बेटी से तू अपना आप के तुलना करे छे आय तोरे करलवा बाप जी का भीख मांगिया छी गए आय जे गए छलेब आ नहीं देब। My जब अहाँ बुझै छलिए हमर बाप भीख मंगा है कलरवा है त कैला अपन बेटा के बियाह हमरा जोरे करेलिए नहीं करितिए ना आई बियाह शादी क के हमरा घर में लाइब लेलिए आ सब दिन ताना मारे छे दहेज के लागी उचित बुझाइए। हम क्या ना गेलियौ कि बिल टुआ 5G जे हो से हमरा साथ धोखा करत आ ई अगवा बजर खसुआ सब नाम बड़ा ऊंचा क क या नावा ना क क हमरा फंसा क ध देलक गधोचियाई हम केने गेलियै। My छोटी मुंह बड़ी बात अहीं सन के दहेज के लोभी के डर से आदमी बेटी के पेटे में मार दे ये कारण से आगे धोचियाही अपन पैसा जे हम मांगे छी त हम लोभी भ गेली लोभी भ गेली के धोचियाही धोचियाही तोरा छोड़ तोरा छोड़ तोरा तोरा छोड़ तोरा तोरा आई हम तोरा आरो ढौआ लकैबे कि नहीं ओबे कि नहीं धोचियाही। My आ मार दू चाहे काट दू हम कहां से ढौआ लगाओ हमरा से नहीं होत। अपने मने तू ढौआ लकनी आइबे ढौआ लकनी आइबे तू। ढौआ लकैबे कि नहीं ढौआ लकैबे कि नहीं ढौआ लकैबे कि नहीं आइबे कि धोचियाही।